अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। पूर्व मुख्यमंत्री नीतीश कुमार के बेटा निशांत कुमार पार्टी में सक्रिय भूमिका निभाबे लगला। हुनक सद्भाव यात्रा के तैयारी आब अंतिम चरण में अछि। पार्टी के प्रदेश अध्यक्ष उमेश कुशवाहा काल्हि कार्यक्रम के पूरा विवरण देलनि। ओ जनतब देलनि जे निशांत कुमार के रथ तैयार अछि आ यात्रा के पहिल चरण 3 मई सँ शुरू भ रहल अछि। अपने के जनतब दऽ दी जे निशांत कुमार पश्चिम चंपारणक बगहा सँ अपन यात्रा शुरू करताह। गुजरात में स्थानीय निकाय के चुनाव में भाजपा सब 15 नगर निगम सीट पर जीत हासिल क चुकल अछि। राज्य निर्वाचन आयोग के ताजा आंकड़ा के अनुसार नगर निगम के कुल सीट में सौ सत्ताधारी दल भाजपा के आधा सौ बेसी सीट भेटल अछि। मोरबी नगर निगम में भाजपा सब 52 सीट पर कब्जा जमा लेलक। अपने के जनतब दऽ दी जे 15 नगर निगम, 84 नगर पालिका, 34 जिला पंचायत आ 260 तालुका पंचायत के लेल 26 अप्रैल के मतदान भेल। उप मुख्यमंत्री विजय चौधरी कहलनि जे सम्राट चौधरी सरकारी जमीन पर बनल अपन घर के सीढ़ी तोड़ के एकटा मिसाल कायम कयलनि अछि। दोसरो के एकर अनुसरण करबाक चाही। अपने के जनतब दऽ दी जे बिहार में फेर सँ बुलडोजर के कार्रवाई शुरू भऽ गेल अछि। पटना के दुजरा इलाका में दूटा पैघ भवन के तोड़े के लेल चिन्हित कयल गेल अछि। मुख्यमंत्री सम्राट चौधरी साफ साफ कहने छथि जे सरकारी जमीन पर घर बनत तऽ ओकरा तोड़ब जरूरी अछि। पश्चिम बंगाल विधानसभा चुनाव में दोसर चरणक मतदान सँ पहिने राज्य में कानून व्यवस्था के मुद्दा, कोलकाता के RG Kar medical college and hospital में डॉक्टरक संग बलात्कार आ हत्या और उत्तर 24 परगना के संदेश खाली में कथित उत्पीड़न आ दमन के मुद्दा एक बेर फेर सँ चुनावी बहस के केंद्र में आबि गेल अछि। एहि मुद्दा पर जनता बुध दिन अपन फैसला देत। रूस ईरानक हॉर्मुज जलडमरू मध्य पर नियंत्रण राखय केर अधिकारक समर्थन केलक अछि। संयुक्त राष्ट्र में रूसक राजदूत वैसली नेबेंजिया कहलनि कि वर्तमान परिस्थिति में ईरानक एहि महत्वपूर्ण समुद्री मार्ग पर यातायात के नियंत्रित करे केर पूरा अधिकार अछि। संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद में बाजैत नेबेंजिया पश्चिम देश पर दोहरी मानक अपनाबे केर आरोप लगौलनि। ओ कहलनि जे ईरान पर पूरा जिम्मेदारी दै केर कोशिश कयल जा रहल अछि, जेना कि ईरान अपन पड़ोसी देश पर हमला कयलक, जखन कि वास्तविकता अधिक जटिल अछि। दिल्ली में खगड़िया निवासी 23 वर्षीय पांडव कुमार के गोली मारल गेल, जखन कि हुनकर मित्र कृष्णा के हालत गंभीर अछि। एहि घटना के लऽ के विपक्ष के नेता तेजस्वी यादव भाजपा पर हमला कयलनि। तेजस्वी यादव दोषी के खिलाफ निष्पक्ष जांच आ कार्यवाही के मांग कयलनि। लदनिया प्रखंड के झलौना गाम स्थित एसएसबी 18वीं बटालियन झालौन बीओपी में भारत आ नेपाल दुनू देशक सुरक्षा अधिकार के संग सोम दिन कमांडेंट स्तरीय मासिक सीमा समन्वय समिति के बैसार भेल। समन्वय समिति के बैसार एसएसबी 18वीं बटालियन राजनगर कमांडेंट कोजाराम लोमरेड आ नेपालक सिराहा जिला के एसपी सुमन जंग थापा, एसपी सिरहा सप्तरी के डीएसपी अनिद्रा राज नेमवांग के संयुक्त अध्यक्षता में समन्वय समिति के बैसार आयोजित भेल छल। गांधी स्मृति आ दर्शन समिति राजघाट नई दिल्ली में आयोजित 5 दिवसीय अंतर्राष्ट्रीय आयोजन मलंगिया महोत्सव में पहिल मैथिली रिकॉर्ड बनल, जे Guinness book of world records में शामिल भेल। मैथिली के शेक्सपियर मानल जाय वाला प्रख्यात नाटककार आ समीक्षक महेंद्र मलंगिया पर केंद्रित एहि विशाल आयोजन में हुनक 35 टा नाटक केर मंचन, हुनक साहित्य पर केंद्रित 25 गोट चर्चा सत्र आ 5000 सँ बेसी साहित्यकार, साहित्यिक हस्ती आ सांस्कृतिक हस्ती के उपस्थिति छल, जाहि में भारत आ नेपाल के साहित्यकार, लेखक आ रंगकर्मी लोकनि सेहो उपस्थित छलाह। अपने के जनतब दऽ दी जे विशेष बात ई छल कि विश्वक कोनो आन देश में आ कोनो देशक भाषा वा साहित्य में एतेक पैघ आयोजन एकटा नाटककार पर केंद्रित कतहु नहि भेल अछि आ ने एकहिटा नाटककार केर एतेक रास नाटक के मंचन एक संग भेल अछि। विद्यापति सभागार पटना में शनि के मैथिली महिला संघ पटना द्वारा जानकी अवतरण दिवस के भव्य आ सफल आयोजन कयल गेल। कार्यक्रम में मिथिला के सांस्कृतिक परंपरा, महिला सशक्तिकरण तथा बाल प्रतिभा के विशेष रूप से प्रोत्साहित कयल गेल। कार्यक्रमक उद्घाटन जस्टिस मृदुला मिश्रा द्वारा कयल गेल। मुख्य अतिथि के रूप में शांति राय उपस्थित रहली। विशिष्ट अतिथि में वरिष्ठ कलाकार प्रेमलता मिश्र प्रेम, प्रमिला झा, शीला चौधरी, प्रोफेसर इंदिरा झा सहित अनेकों गणमान्य उपस्थित छलाह। सहरसा के जिलाधिकारी के निर्देशानुसार मंगल दिन जिला के विभिन्न गैस वितरण एजेंसी जकरा में एचपी, भारत गैस और इंडेन के प्रदर्शन और आपूर्ति श्रृंखला के विस्तृत समीक्षा कयल गेल। एहि संबंध में कार्यवाहक डीपीआरओ वरिष्ठ उप जिलाधिकारी अभिषेक सिंह कहला जे खाड़ी युद्ध के बाद गैस के कमी के अफवाह के दूर करबाक लेल जिला प्रशासन रोज प्रेस ब्रीफिंग करा रहल अछि। ओ इहो कहलनि जे 5 दिन सँ बेसी केर बैकलॉग वाला वितरक केर अगला 3 दिन के भीतर सामान्य आपूर्ति सुनिश्चित करबाक निर्देश देल गेल अछि। सहरसा नगर निगम के सामान्य बोर्ड के बैसार मंगल दिन मेयर बैनप्रिया के अध्यक्षता में भेल। शहर के विभिन्न महत्वपूर्ण मुद्दा पर विस्तार से चर्चा भेल। मेयर अधिकारी सबके स्वच्छता, प्रकाश व्यवस्था और विकास योजना के संबंध में आवश्यक मार्गदर्शन केलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।